सबगोटेके नमस्कार करै छी। आठम दिनक कथा कहि रहल छी। आठम दिनक कथा अहाँके गौरीके विवाहक बर बरियातीके अछि। महादेव काशीमे सप्त ऋषिके बजाओल, ओ सब तुरन्त आबि गेला। वशिष्ठक संग हुनक स्त्री अरुन्धती सेहो एली। महादेवक सबके विवाहक कथा लय हिमालयक ओतऽ पठेलनि। महादेवक अनुरोध ऋषि सबसँ सुनि हिमालय और मनायक आँखिसँ नोर झहरऽ लगलनि। ऋषि मुनि गौरी के आशीर्वाद देलनि। अरुन्धती मैना के महादेवक महिमाक गुणगान सुनाओल। कथा तय भेला पर विवाहक दिन ताकल गेल। विवाहक दिन फागुन यदि चतुर्दशी ताकल गेल। सप्त ऋषि सब प्रसन्न भऽ काशी घुरि एला और महादेव के सब बात कहलनि। महादेव प्रसन्न भऽ हुनका सबके बरियातीक चलबाक हकार देलखिन। महादेव कैलाश अयला। देवता सबके निमंत्रण और हकार देबाक भार नारद मुनि के देल गेलनि। महादेवक गण सब बरियाती तैयारी करऽ लागल। वर के सजबऽ जाय लागल। हुनका गहना की देल जेतनि, जे सब हिनकर गहना छलनि तकरे सजाओल गेलनि। माथ पर चन्द्रमाक मुकुट, शरीर मे साँपक गहना, जटा मे झाड़ि कऽ नीक जकाँ बान्हि देल गेलनि। नवका बाघम्बर ओढ़ाओल गेलनि। किन्तु एतबे श्रृंगार महादेव परम सुन्दर लागऽ लगला। चारिम दिन महादेवक बरियाती हिमालय ओतऽ पहुँचला। हिमालय अपन कुटुमक संग बरियातीक सबके सत्कार मे लागि गेला। मैनाक बड़ मोन लागल छलनि जे जाहि वर लेल गौरी एतेक कष्ट सहली अछि से वर केहन छथि। ओ नारद मुनि के संग द्वारि पर वर देखबाक लेल गेली। सबसँ पहिने गंधर्व राज एला। हुनकर सुन्दरता देखि मैना के भेलनि जे इएह वर छथि। ओ प्रसन्न भेली। नारद कहलनि जे ई महादेवक गबैया थिका। तकर बाद धर्मराज एला। मैना के भेलनि इएह वर छथि। मुदा नारद फेर कहलनि जे ई तऽ धर्मराज छथि, महादेव तऽ हिनका सबसँ कतेक सुन्दर छथि। अहिना कर्मसँ सुन्दर देवता सब अबैत गेला। मैना सबके पहिने वरे बूझथि। नारद सभक परिचय हुनका दैत गेलखिन। मैना गौरीक भाग पर गर्व करऽ लगली। महादेव ई बात बुझि गेला। किछु तमसा कऽ कहऽ चाहलनि। आब नारद कहलनि, वएह वर आबि रहल छथि, हुनका आँखिक अपन सँ जुड़ाउ। अपना आँखि कऽ देखि कऽ अपन आँखि जुड़ाउ। मैना सावधान हुलसि कऽ देखऽ लगली। पहिने महादेवक सेवक भूत प्रेत पिशाच सब आयल। ओकर सभक पोशाक, बाजब भूकब, नाचब गायब देखि मैना डेरा गेली। जीह धक धक करऽ लगलनि। एहने ने वर होथि। तावत महादेव सेहो अयला। बसहा पर चढ़ल, 5 मुँह, 3 आँखि, 10 गो हाथ, शरीर मे छाउर लेपने, कौड़ीक माला पहिरने, माथ पर चन्द्रमा, एक हाथ मे खप्पर, दोसर मे भिक्षा पात्र, तेसर मे पिनक, चारिम मे तीर, पाँचम मे त्रिशूल, छठम मे अभय। एहि तरहे सब हाथ मे किछु ने किछु भरल छलनि। हाथीक चाम पहिरने, ऊपर सँ बाघम्बर ओढ़ने, सौंसे शरीर साँप लटकल, आँखि मुनने थरथर कँपैत छलाह। नारद कहलखिन, इएह वर महादेव थिका। ई देखैत मैना बेहोश भऽ गेली। मैना कहि उठली, जिद्दी छौड़ी, की केलें? एहन वर संग कोना रहबें?